अपने सब चैनल के सब्सक्राइब कर दियो और बेल आइकन के सेहो दबा दियो। हाँ यो कहाँ तनख्वाह मिले छै यौ? तो एक महीना के बाद पाइ दऽ देब यौ। कहाँ ट्यूशनो वाला चीज सब, ट्यूशनो वाला सब पाइ नहि दैया, पर दऽ देबै यौ, हम दऽ देब। अरे कहाँ मास्टर सबके अहाँ जिंदगी बुझै नहि छै केहन भऽ गेल छै। सर की हाल समाचार हो लखन भाई? ठीक छै। कतऽ से घुमै छ? ये हमरे धिया पुता के तकै छलै, कतऽ गेल है भिनसर से कोनो आइ हो लॉकडाउन छै आ धिया पुता के छोड़ि देने छ खेले ला। कतऽ कतऽ धिया पुता सब छऽ? धिया पुता कतऽ है मिलबे नहि करे है, की करू? धिया पुता पर जखन लॉकडाउन छै आ जगह कोरोना वायरस के हवा छै, धिया पुता के सम्हारि के राखबो से तोरा नहि छै। अरे भिनसरे निकलि जाय, बसिया भात खा के निकलि जाय है। बसिया भात खियबते छै ओकर सबके? हाँ। तऽ अखन तऽ तोरा अखन कते दुपहर भऽ गेलै, अखन तऽ धिया पुता के पता नहि छौ कतऽ। पता नहि है कतऽ गोली डंटा खेले कि की खेले, कि क्रिकेट खेलक गोली डंटा, की कहियऽ। तू इएह शिक्षक देने छह कि आँय एको बेर नहि किताब लऽ कऽ बैठे है? किताब लऽ कऽ जे देखो पढ़ाई में लॉकडाउन में तऽ कह रहे छै जे पढ़ाई लिखाई हमरा सबके नहि करे वाला कहने छै, तऽ हमसब केना पढ़ेबै लिखेबै? जेल जेबै हमसब। आ ट्यूशनो पढ़बै छै से 6 महीना तू सब एकटा पाइ नहि देलक हमरा, बनौनी के जे पाइ नहि दै छह। आ देखो अखने फोन आयल छलै अथी वाला के, दोकान वाला के, कहै छलै जे मास्टर साहब बड़ बेजती बेजती मारलक, सब बेजती करैया जे एते दिन के पाइ भऽ गेल अहाँ देलक नहि। राशन वाला के। लॉकडाउन में कतऽ से पाइ लेबै? गहूम बहुत तहूम है और की करबह? तऽ 5-10 किलो गहूमे दऽ दे, 1-2 किलो अथियो दऽ दे, मौसरी तऽ भेलै, बता मौसरी 2 किलो दऽ दे हमरा, आइ केनाहु तऽ गुजारा चलतै लॉकडाउन में। उएह सब भेल है। दौनी कहाँ भेलै हन सेहो? दौनी नहि भेलै? नहि भेलै। लाल झंडा है गाड़ि देने खेत में, कटै तो डर होइ है, की कहियौ। लाल झंडा सरकार गाड़ि देने छै? हाँ। तऽ तोहर पूरा गहूम तैयार भऽ गेल ओनाहिते छौ? नहि, ओनाहिते आधा कटायल आधा तैयार अछि। तैयारी छौ। तऽ धिया पुता पर ध्यान दहक। हमरा हमर की कहै छै तोरा कहै छै? सर ई लॉकडाउन की बढ़तै कि कब की हेतै 14 तारीख के यौ? हो हमरा लगैया जे जेना तोरा धिया पुता के ध्यानाइत रहै छौ ने तोरा हमर हमर आ सब आदमी हमर हमर घुमैत रहै छौ, सरकार की करतै? सरकार तऽ हारि जेतै ने हौ। सरकार कहलकै सबके घरमे रहै लए आ सब आदमी बादे बन फलना चिलना सब काम करै छै, तऽ सरकार की करतै? सरकार तऽ लॉकडाउन मे लगैया कि सरकार लॉकडाउन बढ़ेबे ना करतौ। अच्छा बढ़ा जेतै? बढ़ेबे करतौ बोलक ना। तऽ की कहै छी हमर धिया पुता हमरा बुते नहि हेतै, कुछ उपाय अहाँ करियौ सर, बुझलियै? धिया पुता मान लियौ तऽ घरमे एकोटा नहि रहै छौ, सारा भागले रहै छौ। गोदाम नहि करे, कुछ अहाँ उपाय सोचियौ, कुछ करू, बुझलियै? हाँ। सर उपाय तऽ कुछ अहीं सोचियौ ने। हे उपाय अहीं ने करबै कुछो। की हो कतऽ बुआ घुमै छला? प्रणाम सर। की हाल समाचार? ओ कनी बात गेल छलै बूढ़ा ला, भैंसी सब सबटा चढ़ि जाय है। भैंसी सब के चरबै छ? हाँ। हो हे एकरा इहे देबै होशियार, तोर धिया पुता घरमे लगतै। ए ओनहर देखलु हम कोनो गली में अथी कलम ओहि कलम में देखलु गुल्ली डंडा खेलाइ छलै, गोली खेलाइ देखने छलु कनी काल पहिले। ए बा तोर बेटा तऽ की की नहि करे हो। तऽ एगो काम करो ने रे बुआ, तोरे बेटा तऽ कर, तू हुनका जा आ 2-3 टा छोरा के पकड़ि के लाब, ठीक छै? आब आइ एकरा सबटा के एहिठमा नहि करबै। एहि बाटे दवा दवाइ हट जे बात है। दवाइ तऽ करे पड़तै ने, धिया पुता जेना बिगड़ि जेतै तब तऽ कोनो तऽ पढ़ेनाइ लिखेनाइ सबटा बर्बाद भऽ जेतै ने। तो काम करो ओकरा सबटा के बजा के लाब आ चुपचाप जियो पकड़ै लए, पाछू से पकड़ि के 2-3 गो छोरा पकड़ा गेलै ने तऽ वएह डरे तऽ ई सब घर से निकलतै ने। ठीक छै? सर जब तक बैठल रही हम दुनू के जाइ छी पकड़ि के एकदम ओरिया के जे पकड़ि के लऽ लिअ। चल तऽ पकड़ि के लबै छी। हाँ भरि दिन तोहर बेटा। चल चल, हां आब देखो, आब चल। गोपाल कल देखली रात में इंडिया पाकिस्तान के पिक्चर? नहीं रे हम नहीं देखलिए। ए एते मस्त बॉर्डर पिक्चर है ना, ओए दई छले पाकिस्तान के बम से। सच्चे में? तोरा झूठ बुझाय? हां बम से मारे छले दई छले। अपना पास तो बम ही नहीं है। की है अपना पास बरहर है ना, बरहरे से खेल ले। चल जो दोस्त हमने मारे चोट लगते हैं। ठीक है ठीक है। दोस्त रे ई त मोबाइल स्कूल में हमरा कटे पतन भाई। चल भाई। भोरे से हमरा तो के देखबो हमर हमर हम सीआईडी में लागल रही। हां लागल रही हां। एकरा मार काका लो काका लो काका लो तो गोटी कोई छड़ो। पकड़ा पकड़ा। चल यार तोरा चल चल आए मास्टर तोरा के नानी याद नहीं दिला। छोड़ दनो आपसे छोड़ दिया चल ना मास्टर हमरा और के हरवाही पेना से मारे है नहीं तो हरवाही की हमरा के तो मरहाई पेना बोल और गोली खलबी नहीं हम नहीं याद दिला। लावा लावा का लावा लिया सर लिया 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 सर आइन दे गोली खेलै छै। बैठ बैठ अब हम छोड़ हम सब तो एटा तू काट काट मारो ना तू और गुड़ खेल के से हमरा टांग तोड़ा देले। रे रे हरदम गोली खेले के खाइत रही छी तू। सर हम खाए चलिए ना बसिया भात तब ये ई पुक्की मारलक से चल खेल गोली गोली पुक्की हम गेलिए। पुक्की मार मन ई छ मार को तोरा। हां हम नहीं जाय चलिए तबो कहल के चल। तू कत पोखर में जाके डूब जेबी तू। नहीं सर। हैं रे यो सर हमरा ई कहल के कि हम दुनु झाड़ा फिरे छलिए ना, हमरा कहल के कि चल बाजी लगा अपना दुनु में। कथी पर बाजी लगेला कभी झाड़ा फिरे पर? झाड़ा फिरे पर नहीं कथी पर? कहल के कि केकर सबसे ज्यादा ढेपा दूर जाय है। तो बात तू ओकरा का संग के गेली रो? हैं हमरा इहा कहल के जो ओकरा कन्हैया के बजे नहीं या। ए तू कह रे हैं हमार झाड़ा फिरे गेले तो ई बाजी लगा दे। तू तोरा बाजी लागल की कहल को? की कहल के जे जे जते दूर ढेपा फेंकते हां तकरा बुझबे बाप के बेटा। बाप के बेटा छै पलटा सब अथी नहीं तक तोरा से बोल लॉकडाउन छै भेल छै पूरा देश में लॉकडाउन छै कहै छै कोई कोई धिया पुता के बाहर रहेला नहीं कहने छै कहने छै ना? नहीं नहीं सर एकरा सब के मुर्गे बना के दियो ततार दियो। नहीं नहीं का ई सब सुधरे वाला नहीं छौ एकरा जतबे काल पढ़ी ततबे काल याद रहे छै गाँव ज्ञान। सर से हैरान छियै तीनू छोरा के खोज। हां देख त तोर काका कत हैरान रहे छौ। भोर से खेलाय है तीनू छोरा के हैरान। अरे काका दी कत हैरान रहे छौ भोरे भोर कल पैछलो जे हमर छोरा सब कत गेले हैं आ नहीं तू घर पर खाय पिए नहीं छी हैं और त बाहरे घुमत रहे छी खाय पिए नहीं छी त दुकान के भागो छौ हैं। हम खाय छियै टुकला और आम के टुकला और खा के ओने ते दिन बिता ले छी। देखै छियै पेट में दर्द हेतै तब टुकला खला से कदी जे पेट में दर्द नहीं करत रे हैं। ल जिया हॉस्पिटल लखन लखना पूरा ल हॉस्पिटल ल जे धिया पुता के। तो सुनै छियै बंदे है हैं हां लाइन लगबा पर है तोरे डेंगो तो ऊपर से। ए तो अरे तू तीन गा मुर्गा बन मुर्गा मुर्गा ए पर नीचे मर तू बेटा बेटा बन मुर्गा बन कुर्सी बनिए सर। ते मुर्गा बनला कुर्सी कर रे। ठीक है मुर्गा बन लाठी बन केटा अंडा दिए सर? ए तोरा अंडा देला कहै छी। हां सर आप से शपथ खाइए आपसे नहीं निकला हम लॉकडाउन में बाहर। तुरंत हां सर हमहू खाइ छी कसम। आ तुरंत हमहू खाइ छी कसम। और अहूँ और के कह दै छी कोई ना लॉकडाउन में बाहर निकलब। हां लॉकडाउन कहि दियौ हुनका सबके जे लॉकडाउन में कोई धिया पुता जे वीडियो देखै छै हुनका सबके कहि दियौ जे कोई लॉकडाउन में बाहर नहीं निकलू हैं। लॉकडाउन में कोई बाहर नहीं निकलू अभी कोरोना के बहुत चलती है। कोनो छोरा खेले नहीं जे नहीं तो अनैते दासा है सोच अनैते दासा है। ठीक छै 10 मिनट पर देखलियै ना जे धिया पुता अहाँ सबके एकटा मैसेज छोड़ि रहल अछि जे लॉकडाउन के समय चलि रहल छै। लॉकडाउन अखन देखै छी पूरा देश में लागू छै आ कोरोना वायरस के कते कहर बरपा रहल छै देश विदेश में। तो अपना सब धिया पुता सब आदमी घर में रहू बैठल रहू हिनका सब जकाँ छियाउ नहि खेला खेली में नहीं लागल रहू। ठीक छै ना? चलू दर्शक भी अगर हमर वीडियो नीक लागल सातु विद्यानाथ तो सब्सक्राइब करू लाइक करू या तो कमेंट करू और शेयर करू।